बाप रे बा, तोरी के खेतियो पथारी आसान काम न है, की कहू। तोरी भला के एकरा कहलियो पनपियाई लेके आयब जल्दी, भूख लागेला करिय। ए काका कहाँ रह गेले? काका के एना कह देली हो काका सवेरे चले आ खेत में, सवेरे रोपि देबी, जन सब बिया उखाड़ी छी ओहि कोला में कको लटपटा जाइ छी कहीं की की ताले कोन तोन कैच दै छियै, अबिते होते ओना उहो सब हाल तऽ जय जय कह के प्रभु। एहि बेर जे धान होतो बढ़िया से भगवान तो पूजा करबो हम तोहर। 2 साल से रौदी पड़ल कथू न होइ छै। जय हो। आँखे पर के साले केसो ने सरिया कनी घर आबि कऽ खा जेतै तऽ ओकरा टांग खिया जेतै, मन जरि कऽ जाइ है। पानि पड़ल है ना लगे चोरी ना आबा। हाँ भैया जलखै लऽ के? हाँ, मेजबान आयल तऽ हम ओतऽ जाइ छियै। खेत रोपनी होइ हो से जन सब रखने छियै? हाँ भैया, जन आर रखने छियै। आ कहै छै ओ बात जे हम कहने छलियै से कहलह बुझि के? आगे फ्रूटी कहलियो तोरा नहीं कहने रे, बात बुझे वाली नहीं हौ। आय हमरा बात पर विश्वास भरोसा नहीं करे है, आ तोहो नहीं बात में पड़, नहीं तो तोरा जना झगड़ा लड़ाई करतो। ओ भैया तो ओकरा के कहते, के समझौते बुझौते, एना में तो पोठिया के जीवन बर्बाद भ जेते। तो हम तू की करबी? आय ने भौजी बात बुझे, पोठिया के कहै त पोठिया नहीं बात बुझते हैं, कथी करबी हम तू आब? हो भैया, हमर काम छले कहै के, समझा दै के, लेकिन उ नहीं समझौते, ने तोरा बुते समझौते। अहाँ तू तो जानते छौ, उ तो हमरा से गपो करे ला नहीं चाहे, हमरा देखू ला नहीं चाहे, तो कथी करबह, छोड़ दह। अच्छा ले ठीक है, नहीं मानते तो हम कथी करबै, ले तो जो काम कर अभी लेट होते तो। हाँ भैया गरम लगे है, का आबि के खेबो न करते घरे हो। ल भैया जा। कोदारि पाड़ैत होतै के दऽ नहीं अभी की भऽ गेलै तऽ? कहा तब जब भूखे मर जाए हमर तो जलखै खा के हम की करब? कोदारी चलावे में कते भीड़ पड़े छै, मौकी मेहर की जाने गेल आ कहबै लेट कैला हो गेला तऽ 12 टा काम रहैया घर में हमरा अपने। मर्दबा यहाँ भूखले छरपटाई जी वन में, मौगी के एक ठो फिक्र न है। कोदारी चलाबे चलबे प्यास तरास से बुझा गर्दन सूखि गेल हमर। की कर तामल भगल से बैठ रहल है। आ गेली पकड़ो ना कनी जाय। कथी रहै छी करैत घर में अहाँ, हमरा समझ से बाहर अब। अभी आके कली पर प्याई लाबे के हम आबैत आबैत मरि गेली, जाके घरे खा लेबे तऽ नहि हैत। एक ठौना के पानि है आ जाओ खाना लऽ कऽ करैत रहतू, खाना तऽ आब कले बैठल छी। देखा तो देखा तो केना बजियै। जाओ ले जाओ खाना, ले जाओ घुमा के सब न खेबे। जब अहाँ के तकलीफे होइया आबे में, ले जाओ सब चीज, हम न खेबे। पहिले अहाँ के मालूम हब कि न साउन महीना में हम कहै छी पानी न रहतै तऽ कथी ठंडा लगतै आदमी के। ई अखर साउन के महीने होइ छै, एहन पानिए रहै छै चारू तरफ, अपना आदमी खेती पथारी करतै। आइए अहाँ ते पिताई छियै कला, अहीं काम करै छियै, अहाँ खेत में काम करै छियै, घर में नहीं रहे ढेरी ढाकी काम। जलखै बनौलियै ग जन और ले आ एलियै ग लऽ कऽ, कथी दोसर काम नहीं है हमरा? अच्छा बुझि गेलियै अहूँ के बात, काम में होके देह में फुर्ती कम हो गेल हब अभी एहि महीना में, बुझलियै? जन के जलखै पहुंचा देलियै से कहू हमरा। हाँ पुगा देलियै जन के जलखै, तब लेट भऽ गेलै ग अबै लए। आ काका कहाँ आयल है अखन तक? जन तऽ बिया उखाड़ि कऽ बैठल है। कथी कहियो बुढ़बा कहाँ कहाँ फंसि जाइ छै। हमरा कहलकै रे बौआ तू बढ़, बैल के खिया दै छी कनिका आ हम लेके अबै छी तोरा पीठे पर, आ से हम चारू कोन कैच लेली आ बुढ़बा के था पता न देखै छी हम। ये कि दोसर कोई में ने चलि गेल? ई बुढ़बा बड़का लोभिया है, जहाँ कोई कहते 2 रुपया बेसी देबौ तऽ तेकरे में चलि जाइ है। न ओहन कोनो बात नहीं, बुढ़बा होती अपना घर ऐसिए काम में फंसि गेल, हमरा जबान देले तऽ अयबे करती बुढ़बा। लू हाथ गोड़ धो, हम खोले छी जलखै। बाप रे बाप कथी कहे, लेकिन परेशान के हाल जब है जे है बड धान हम की होते। अभी भूख नहीं लागल है कहाँ धो? भूख तो लागले हो, लाउ न। बाप रे बाप, केना आदमी सब भऽ गेल छै से नहि जानि। आइ हमरा समस्या एक रति बढ़ि गेलै, गेलियै पैसा मांगे तऽ मौगी सब नाक पर माछी नहि बैठा देलकै, आ ओहि सबके जे समस्या रहै छै तऽ सीधा मुँह उठा कऽ चलाबै बिजली लग। आ कहलियै बौआ, आ सुनू ने। हाँ भौजी, कथी भेल? कहली गमनी कतऽ गेल छलियै अहाँ? गेल छलियै सर के पैसा दै के लागी। अहूँ ने बौआ हर समय पढ़ाइए लिखाइए मन रहै छियै। आ कहली कि बौआ 10,000 के हमरा जरूरी है। यह तऽ सम्हारि दू ने, हम 4-5 दिन में अहाँके वापस कऽ देब। ये भौजी पैसा तऽ रहले सर के दऽ देली, तऽ आब हम अहाँके कतऽसँ दू? ये बौआ कैला बहानाबाजी अहाँ मारै छियै से कहू तऽ? अहाँ लए नहि रहतै ढौआ से बात भइए नहि सकैया। यह घरमे तऽ सम्हारि दू ने, हम दऽ देब कहली ने। ये भौजी ओहन जरूर पड़ि गेल नहि तऽ जाउ ने हमरा पापा से मांगि लेब, होत तऽ देत। ये बौआ अहाँके पापा से हम नहि जायब ढौआ मांगै लए। अहाँके पापा ने एक नंबर के रार चोहार यऽ, देबे ने करते रहबो करत तऽ। ये भौजी ओते रार नहि हमर बाबू, की मंगबै तऽ देत की? अच्छा ठीक है बौआ, पहिले ओनी में अहाँ खोजै छियै ढौआ के जोगाड़ लगबै छियै, लगतै तऽ लगतै, नहि लगतै तऽ अहाँ बाबू से मांगि लेबै। लू हम जाइ छी अभी। देखू पहिला एते मोबाइल बजी है, ई तऽ फुलझड़ी फोन कयने उठबै छियै। हेलो आइयौ, अहाँ फोन केना उठबै छियै? घर में कनी चाय बनबै छलियै की आ मोबाइल छलियै चार्ज में लागल, ओहि दुआरे फोन नहीं उठेबी छलियै। आब उठेलियै, कहू ने कोन बात हब? नहीं नहीं, अहाँके हम कथी कहने छली? झूठे के घर नहीं बैठ के कान में ढेला धऽ के बैठल छियै हैं। यौ जानू, अहाँ एते कैला पिताइ छी से कहू तऽ? हम कान में ढेला धऽ के नहीं छी बैठल, पैसा के तऽ उपाये करै छी ने, आ जेनाहिते उपाय भऽ जेतै तऽ हम अहाँ लग लऽ के चलि आयब। ए तऽ अभी उपाय कर छी? हाँ आइयौ, नहीं है पैसा तऽ झूठे के पैसा वाला कला बन छी, झूठे के लालच देखबै छी, कोन पैसा नहीं सरासर झूठे के नटंकी करे हमरा ला। हे अहाँ एते हमरा पर नहीं पिताउ, पैसा के उपाय हम करिते छी, आ नहीं होती उपाय ने तऽ अहाँ के लागी हमरा जे बेचऽ पड़तै ने से हम बेचऽ लागी तैयार छी, बुझलियै? अहाँ एते नहीं पिताउ। हाँ, अच्छा ठीक है, तऽ जे करे से जल्दी करो, हमरा पास ओते टाइम नहीं है। होते होते ठीक है, अभी फोन राखू, आ भऽ जेतै पैसा के उपाय ने तऽ हम अहाँके कहब फोन कऽ के, होतै? लू रखै छी। देखै छी भौजी के हम एते भऽ के कहलियै कि पैसा के अभी बहुते जरूरी, लेकिन ओ पैसा लऽ के एलियै ओनिये बुझाइ सतल अयती कि नहि पैसा लऽ के से थैर ठेकान न है। देखै छी कभी तक लिअ अभी पैसा लऽ के। दुलारी बौआ, ये दुलारी बौआ, ये नहीं छी घर में? ए बौआ के छे? ए बिजली भौजी, जाओ ना बैठो ना। पैसे के ओते छुट्टी नहीं है। अभी से हम अहाँ के हल्ला करै छलियै, अहाँ सुनबे नहीं करै छलियै। कहली बहुते बड़का जरूरी काम से हम आयल छी अहाँ लग। आयो भौजी, एहन कोन जरूरी काम पड़ि गेल से आयल हमरा घरे? जरूरी पड़ि गेलै ताहि लागी ने हम अहाँ लग एलियै। कहली हमरा 10,000 के जरूरी है, यह तऽ सम्हारि दू ने हमरा, हम दऽ देब 2-3 दिन में अहाँके। आयो भौजी, अहाँ अपने छी पैसा कौड़ी वाली, तऽ एहन कोन जरूरी पड़ि गेल कि अहाँ पैसा मांगे एलियै? ये बौआ कथी कहै छी, कोठिया एले अभी अंगना धर फराले, कहै छी ये भौजी ये भौजी हमरा साथी के एक्सीडेंट भऽ गेलै, ब्रेन फूटि गेलै, ओहे के लागी हमरा 10,000 रुपया चाही, की मदद तऽ करऽ पड़लै। ए आब से बात है, आब पोठिया अहूँ के उल्लू बनाबी हबा? है एमे उल्लू बनाबे के बात कतऽ से चलि गेलै से कहू तऽ? आब ओकरा साथी के जरूरी पड़ि गेलै तऽ हमर देवर हमरा से ढौआ नहि मांगतै तऽ ककरा लग जेतै मांगऽ से कहू तऽ? भौजी एहन कोनो बात नहीं ठोकर वाला, बुझलियै? अहाँ के बेवकूफ बनाबी हबा, छौरी ला पैसा मांगी हबा अहाँ के देवर। आइये अहाँ पागल भऽ गेलियै, केहन बात अहाँ बजै छियै? हमर देवर ओहन नहि है बुझलियै, जे छौरी पछाड़ी ढौआ खर्च करतै आ लुटेतै। ये भौजी हम अपन आँखि से देखलियै, कान से सुनलियै, कोन कोन छौरी के बाबू सोना कहै छला, बतियाइ छला मोबाइल में। सही बात अहाँ कहै छी कि झूठे कहै छी अहाँ? तऽ कथी हम झूठ बजब? पूछू गो अपना देवर से। अहाँके पैसा दिए के मन नहीं है ना तो नहीं दियो, लेकिन झूठे फूसे के ना हमरा देवर पर आरोप नहीं लगाओ, बुझलिए? आये भौजी एगो बात कहू त, अहाँ के नानी तो रह फुरूटी बम बम जोरे लव करे त अहाँ के कहली त से बात सच निकलल कि नहीं निकलल? आइ अब विश्वास नहीं होया हमरा पर। अहूँ तो ई बात सहिए कहै छियै बौआ। अच्छा ठीक है, हम कनिका सोचे विचारै छी तब हम अहाँके कहब, आ नहीं चाहिए आब ढौआ भऽ गेलै रहि दियौ। हे भौजी ई बात नहीं सोचब कि दुलारी हमार झगड़ा लगबी है, बुझली? हम ठीके कहै छी, हम सुनली तब कहली अहाँ के। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। जाओ समझाबे अपना देवर के। यह सही मौका है, पठिया में आ फ्रूटी में दरार पैदा कराबऽ पड़तै, ऐसे असली मौका हमरा मिल नहीं सकी है। पठिया पठिया। हाँ भौजी। बैसू। भौजी पैसा भेल कि नहीं? भेल हब तो दून हम जाइ छी हॉस्पिटल। पैसा वाला बात अहाँ छोड़ू बौआ, सच पर हमरा ई बात कहू तऽ अहाँ हमरा साथ धोखेबाजी वाला बात कैला करै छियै? बुझाय हब ती भौजी के हमरा बारे में मालूम चल गेलै ती पर बची ही। भौजी गाम झूठ बजी हम तो सही बजी छियै। एगो बात ई कहू तऽ अहाँ के बुझाय होती पोठिया कहियो झूठ बजते हैं? अहाँ से वो अहाँ जब तक झूठ नहीं बाजै छियै तऽ पूरा टोला में ओहिनाते हल्ला है अहाँ बारे में झूठे फूसे का अफवाह उड़ल है कथी के अफवाह उड़ल है हम तो कुछो नहीं बुझै छियै हम अहाँ से हमरा ई उम्मीद नहीं छलै हम सोचे छलियै फ्रूटी एहन निकल गेलै लेकिन अहाँ तो एहने निकल गेली हम कहाँ कुछो कैलियै आय अहाँ पर हम कते भरोसा करै छली आँखि मुनि कऽ अहाँ पर विश्वास करै छली अहाँ हमरा धोखा में राखै छलियै भौजी अहाँके हम कहाँ धोखा में रखने छी पहिने पूरे बात तऽ कहू कथी भेल हमरा बारे में भेलै के कथी सबसे पहिले हमरा ई बात अहाँ कहू तऽ अहाँ कोन छौरी से प्यार मोहब्बत करै छी से बात हमरा कहू क्लियर बात कहू अभी कहू भौजी हे ई बात ने आ बाद में करब ई बात अभी छोड़ दू पहिने ई कहू कि पैसा के उपाय भेल कि नहीं हमरा दू हम जाइ छी हॉस्पिटल ताले अहाँ हमरा सच बात नहीं कहबै ताले अहाँ के एको रुपया नहीं मिलत बुझलियै कि नहीं पूरा टोला में आदमी सब हमरा मुड़ी उठा के नहीं चला दैया थू थू करैया हमरा ऊपर आय एगो बात ई कहू तऽ भौजी ई बात अहाँके कहलक के ओ आदमी के कनि ओकर नाम कहू तऽ अहाँ सुनऽ चाहै छी ने तऽ सुनू पूरा टोला में जे नाम बदनाम कर रहल ये ना से अहाँ के खुद अपन बहिन अहाँ के बहिन पूरा टोला में छिटैया जे हमर भाई दोसर छौरी से प्यार मोहब्बत करैया ए ओ अपन आदमी भऽ के हमर बेइज्जती करबी नहि ओ अप ओ देखलकै या एगो बात कहू तऽ ओकर बाप देखलकै हमरा केकरो से बात करी से ओ बेइज्जती करी हमरा आय से बात अहाँ बुझू ना अहाँ तऽ बड़ कहै छलियै हमर बहिन है हमर जीजा है सब अपन आदमी है लेकिन अहाँके एको बेर अपन आदमी समझैया आ मान कऽ चलू अहाँ कोनो गलत काम करे लेलियै तू अहाँके बहिन छी ना दीदी छी ने तऽ ओकरा एगो बात झाँपि कऽ राखऽके चाही ना कि पूरा टोलामे छिटतै भौजी दीदी पर हमरा ई उम्मीद नहीं छल कनियो जे हमरा दिल में ओकरा लागी माया छली ने वो आब मिटा गेलै आब ओकरा तो हम दीदी कहबो नहीं करबै ओ बात हम बुझली अहाँ ओकरा दीदी नहीं कहबै फ्रूटी क लेकिन फ्रूटी जे पूरा टोला में अहाँके नाम बदनाम क के धऽ देलक ओ इज्जत जे अहाँके चलि गेल से वापस हेतै जे कलंक अहाँके कपार पर लगा देलक ओ कलंक अहाँके वापस आयत से कहू तऽ भौजी हम सब बात बुझ गेलिए उ सब नहीं आब अपना सबसे दुश्मनी मोड़ लिया चाहे नहीं कोनो बात लिया दियो हमरो नाम पटिए है ये बौआ अहाँ कथी सोचै छियै ना हाथ पर हाथ धेला से नहीं होत एना बैसला से नहीं होत अहाँके जे पूरा टोला में बेइज्जती बात कऽ के धऽ देलक तऽ जाओ एहि से उठि कऽ आ फ्रूटी के मुंह तोड़ जवाब दिउ तऽ तू हमरा बारे में कैला अफवाह उड़ा रहल छै झूठे फूसे के वे बात है हम ओकरा दीदी समझी छलिए उ दीदी ना उ त नागिन है नागिन उ भाई के दस चाही ने ओकरा त हम दस नहीं देबै ओकरा हम देखबै छी अभी तक। छोड़ब नहीं ओकरा कहब दूगो चार गो बात तब ओकर मन ठिकियेतै हाँ बुझा है कोर फुटा चलि गेलै हम तऽ आगिमे पेट्रोल ढारि देलियै आब तमाशा देखैमे मजा अयतै यौ यौ कहू ना की बात कहली कि अहाँ के टोल पर घर है इहे टोल पर घर ई कहू ना कोन काम होबा से केकरा खोजै छी अहाँ कहली कि पोठिया के अहाँ से चिन्है छियै हाँ चिन्है छी पोठिया के कहू ना कोन काम होबा से पोठिया से ए चिन्है छियै तऽ पोठिया अभी कतऽ है घरे है कि नहि ये हम बहुत देर से अहाँ पूछै छी पोठिया बारे में आ पोठिया के होत कहू ता पोठिया पोठिया हमर साथी है पोठिया से हम लव कर छियै पोठियो हमरा से लव करे है कहू ना कतऽ है ए अहीं छी उ नघिनिया कि पोठिया के अपना जाल में छी फसैने हे मुंह सम्हार के बजे बुझली दिमाग नाम के चीज करती नहीं है कोन आदमी जो कोना के बजबै से ओइ छी न किन आई छी डाइन लोग मुख डाइन जी कर हे हमर डाइन कहली ने तभिए मुंह पकड़ के चीर देब से कह दै छी हे औ हमरा न किन के तभी त मुंह पकड़ के चीर देब नहीं डर लागे से छुच्छी मुख वाले कही अपने तो छुछु नहीं रे हमा कहै छी एगो भोला भला इंसान के अपना जाल में छी फंसा के रखने लाज नहीं लगी हो गई सौतीन तो जेना नहीं बजै छै ने से बुझाइ छै पोठिया तोरे घर वाला बुझा तोरे घर वाला के छीन लेन से वैसे वाला बजै छै बेटखौ की बेटी नहीं जान ए हमरा बेसी भाई के गाल नहीं दिहे से कह दे छो ना तो भाई के चिबा देबो धोछनिया नहीं त तोरा तोरा त पूरा चुरकी उखाड़ देबे खुटा बीच बीच के गोटा गोट के खाली हमरा पोठिया जब तो बियाह होई दही बेटखौ की नहीं जान आगे तू सपना देखै छी कि पोठिया के तो बियाह होतो ओइ भूल में नहीं रह कहियो नहीं होतो तोर सपना पूरा बुझली गई हमर सपना पूरा होय है कि नहीं होय से तू आम चियार के देखे बुझली आइ ने काल पोठिया जरे हमरा बियाह होतै मतलब डायलॉग नहीं मार हमरा तो डायलॉग मारला से कुछो नहीं बिगड़े वाला हां देखे लेबो की तो तोर देखिए। पोठिया जोरे बिया चियार के देखे ला बुझा चिड़िया मुँह लग गेल छी।